हमरा पसन्द नहि भेल अहाँके लड़का। देखियौ, पसन्द तऽ हमरो सबके नहि अछि, मुदा की करियै, घरसँ भगा दियै? अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै, आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै, ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। रौ कारिया, तू कत्ता बौआ रहल छहिन रौ? महीष लऽ कऽ गेल छलिया गे माय। रौ बजर खसुआ, तोहर घट्टक आबऽ वाला छौ आ तू आइयो महीष चराबऽ लेल चलि गेला नै? ओना की भेलौ से एना किया पूछि रहल छै तू हमरा? महीष चरबा रोज जाइ छियै तऽ आइयो गेल छलियै, आइ कनी बेसी काल लागि गेलै। जो नहा कऽ आगा जल्दी से, जो जल्दी। रे एखने तऽ महीष हेलबऽ गेल छलियै तऽ नहेबे केलियै, आ फेर एहि शीतलहरी में नहा कऽ देह गला लिअ, से कह एहि शीतलहरी में के नहेतै यार? एतेक शीतलहरी छै, फेर बार बार हम नीक से नहेबहीन तहन ने जल्दी बियाह ठीक हेतौ तोहर। अच्छा, बियाह हेतै हमर? हमरा तऽ सही में विश्वास नहि भऽ रहल है जे हमर बियाह हेतै। हाँ हाँ, जो जो फेस वॉश लगा कर नीक से नहाई है आ जल्दी जो जल्दी। माय गे, बाऊ जे मौसी ले नाइसिल पाउडर अन्ने है से लगा लिअ ग नहा कऽ। हाँ हाँ, जो जो नहेला के बाद दू चारि फक्का फैको लीहे पाउडर। ठीक छै माय, ठीक छै, जाइ छियो, आइ बियाह करा दिहे हमरो। आओ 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 खरुआन बाबू आओ, बैसल जा बैसल जा। अरे आबे ताबे में कोनो तरह के दिक्कत नहीं न भेल? नहीं यौ अखंड मंडल बाबू, कोनो तरहक दिक्कत नहीं भेल, खाली टा बस में जे छै ने से कनिक दिक्कत भेल बस। की भेल बस में यौ खरुआन बाबू? अरे ओ बस में आबैत रही तऽ बस के जे कंडक्टर नहीं होइया खलासी, हाँ हाँ ओहे कंडक्टर के खलासी के हाथ जे छै रानी मुखर्जी के देह टच कऽ गेलनि। अच्छा। तऽ ई हमर धर्मपत्नी रानी मुखर्जी ओकर हाथ पकड़ि कऽ मचोड़ि देलखिन। अरे से तेना कऽ मचोड़लखिन जे ओ भरल बस में लगलै बाप बाप टिरिया। आब की कहू, जतेक लोक रहे बस में सब भऽ गेलै ओतऽ जमा। अच्छा। आब जे बस में लोक सब छलैया सब लगलै हल्ला करऽ कि एहि कंडक्टर के हाथ तोड़ि देलकै, एहि कंडक्टर के हाथ तोड़ि देलकै, जे छै से हॉस्पिटल लऽ जइयौ उठा कऽ, हॉस्पिटल लऽ जइयौ उठा कऽ। अरे बहिके। आ हम सब कहैत कहैत रहि गेलियै कि किछु नहि भेलैया, किछु नहि भेलैया, हमर घरवाली के हाथ बहुत कोमल छनि, फूल सनक हाथ छनि, एकर किछु नहि भेलैया, तैयो नहि लोक सब मानलकै। की कहू। ओकर बाद की भेलै यौ? हेतै की, ओकर बाद हम लऽ गेलियै हॉस्पिटल उठा कऽ, इएह जे अपन समस्तीपुर में जे अंतिम सांस हॉस्पिटल नहि अछि वएह में लऽ गेलियै, उठा पुठा कऽ लऽ गेलियै, बढ़िया डॉक्टर से देखबऽ लगलियै। अच्छा, तऽ डॉक्टर सब की कहलकै फेर? अरे डॉक्टर कहलक, डॉक्टर सब कहलक जे एहि कंडक्टर के तऽ आब हाथे ने काजक रहि गेलै। रौ बाँहि। की कहू, 2.5 लाख टका खर्चा भेल यार। आरौ तोरी के। मुदा ओहि बात के हमरा कोनो गम नहि अछि, हम तऽ बस अपन घरवाली रानी मुखर्जी के लेल एते तऽ कए सकै छियै भाई, आखिर हमर घरवाली घरवाली अछि। लेकिन अहाँके तऽ हम कए बेर हाथ मोचड़ि देलहुँ हेँ, अहाँके तऽ किछु नहि भेल, तऽ ओकरा केना किछु भऽ गेलै? अरे रानी मुखर्जी, हमरा आदत अछि, ओहि कंडक्टर के आदत नहि छलैया हाथ मोचराबै के, ताहि दुआरे हाथ ओकर टूटि गेलै कुठामसँ। अच्छा ठीक छै, तऽ अहाँ सब आब लड़का के देख लियौ आ विवाह के बात तय कऽ लै छी। बिल्कुल सही कहि रहल छी, बिल्कुल सही। हमरा सबके आब बियाह विवाह वाला बात के तरफ बढ़बाक चाही। अच्छा, ई कारी बच्चा जे अछि अहाँके घर में महीष चरवाहा अछि की? एकरे कहियो लड़का के बजेने एतै। हमसब पहिने लड़का देख लेबै, ओकर बाद जे छै से आगू के बात विचार अपन कऽ लेब। अही महीष चरवाहा बच्चा के भेज ने दियौ, बजेने एतै लड़का के। अरे भाई, महीष चरवाहा नहि छै। अरे भाई, नहि महीष तऽ बकरिए चरबै छै ने, ओहिसँ कोन फर्क पड़ै छै यार। भेजने दियौ छौड़ा के, ओहि लड़का के बजेने हेतै, हमसब देख लेबै ने लड़का केहन छै से। अरे भाई, ई बकरियो नहि चराबै वाला छै। तहन फेर ई कारी खटखट कोयला सनक बच्चा छै ककर? अरे भाई, इएह तऽ छै लड़का जकर बियाहक बात हम अहाँ बैस कऽ करे वाला छियै। की? अरे हाँ भाई। राव बाय, एतेक कारी तऽ साक्षात प्रेत जेना बुझाइ छै। नहि नहि, ई लड़का हमरा पसन्द नहि अछि। हम अपन बेटीके एकरा संगे बियाह नहि करब। हमरा नहि पसन्द भेल ई लड़का। हमरा पसन्द नहि भेल अहाँके लड़का। देखियौ, पसन्द तऽ हमरो सबके नहि अछि, मुदा की करियै, घरसँ भगा दियै? लेकिन ई तऽ किछु ज्यादे कारी अछि और हमर बेटी गोर अछि, केना एकरा सने जे छै से? देखियौ, कारी छै ताहिसँ की छै, तऽ इंसाने। एकरा बुते हमर बेटीके खुआलो हेतै? सही में ई हमर बेटी के नहि खुआ सकैया। किया नहि खुआ सकै छै? जहन ई 3टा महीष के रोज सानी लगा कऽ खुआ सकैया, तऽ फेर अहाँके बेटी के किया नहि खुआ सकै छै, कहू? अरे भाई अखंड जी, महीष के खुएनाइ अलग बात छै आ घरवाली के कमा के खुएनाइ अलग बात। हमरा नहि बुझा रहल है अहाँके लड़का जे छै से महीष चरबऽ के अलावा जे छै से किछु कऽ सकैया। हमर बेटी सानी खाइया जे अहाँके बेटा जे छै से ओकरा खुआ देतै सानी लगा लगा कऽ? हमसब पाइ वाला लोक सब छी। हमरा पसन्द नहि भेल अहाँके लड़का। हमसब जय जय रानी मुखर्जी, चलू कोनो बढ़िया घर में लड़का देखबै। चलू चलू चलू। ई सार करिया, तोरा कहने रहियो ने जे फेस वॉश से नहा कऽ अइहे। जो, भाग्य में नहीं लिखल छौ बियाह। जो, भाग एतऽ सँ। देखियौ, सबसँ पहिने बेल आइकन दबा लिअ। जेना सब्सक्राइब कऽ लेलियै, ठीक छै, तऽ अगर बेल आइकन नहि दबेबै तऽ यूट्यूब एल्गोरिदमके हिसाबसँ अहाँ लग रिकमेंडेशन जाओ सकैए आओर नहियो जा सकैए। बेल आइकन दबेलासँ ई फायदा छै जे अहाँके नोटिफिकेशन बारमे वीडियो अपलोड करे देरी एकटा नोटिफिकेशन आबि जायत कि ई वीडियो अपलोड भऽ चुकल छै। ताहि दुआरे बेल आइकन दबा लिअ। बेल आइकन, बिना बेल आइकन दबेने कोनो फायदा नहि छै सब्सक्राइबो केलाके बाद। तऽ अगर नहि नीक लागैए तऽ अहाँ अनलाइक सेहो कऽ सकै छी। ओना अगर सब्सक्राइब केने छी आओर हमरा सपोर्ट करऽ चाहै छी तऽ प्लीज बेल आइकन जरूर दबा लिअ। धन्यवाद। और हाँ, इंस्टाग्राम पर फॉलो कऽ लिअ, इंस्टाग्राम हैंडल देल छै भैया।